टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, मनुख जाति के आश पुरौलो, मनुख जाति के आश पुरौलो, एहन पावन नी हमरा से कैलो, एहन पावन नी हमरा से कैलो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। अहाँक तऽ मालूमे अछि जे हमरा सब अखन दानियल नामक पोथीके अध्ययन कऽ रहल छी, जे पवित्र पोथी बाइबिलके महानतम दार्शनिक पोथी अछि। आब हमरा सब आजुक दिन एहिठाम दोसर अध्याय के 29 पद सँ लऽ कऽ 49 पद धरि देखब। आब दानियल राजाक सपना बतेबाक लेल तैयार छथि, अर्थात हुनका राजदरबार मे आनल जाइत छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथी दोसर अध्याय तकर 29 पद मे देख सकैत छी। हे राजा, अपन पलंग पर अहाँ सोचऽ लागलहुँ हेँ जे भविष्य मे की होबऽवला अछि। तहन भेदक देखल गेल आर आबऽवला बातक अहाँक ऊपर प्रकट कऽ देबल गेलैक। एहि बातक एहि तरहे एहिठाम बड स्पष्टताक साथ दानियल राजा नबूकदनेस्सर के बता देलनि। नबूकदनेस्सर बड चिन्तित छलाह। जहन ओ राति मे अपन बिछौना पर पड़ल रहैत बा चिन्ता करैत छलाह कि भविष्य मे की होबऽवला अछि। देखियौ, परमेश्वर अतेक ज्ञान हुनका दऽ देलनि कि कोन अवस्था मे अहाँ सपना देखलहुँ हेँ, की होबऽवला अछि। देखियौ, दानियल राजाके बता रहल छथि कि की होमऽवला अछि। एना तऽ ओ अपन जिनगीके एकटा अद्भुत राजाके रूपमे आरम्भ जिनगी कऽ देने छथि। दोसर गपमे ओ ओहि कालके समस्त समृद्ध अर्थात जतेक राष्ट्र ओहि कालमे एहि धरती पर छलैक, ओहि धरती परक समस्त राष्ट्रमे सँ सबसँ मजबूत राष्ट्र वएह छलैक जाहि राष्ट्रक ओ राजा रहथि आर हुनक राज एहि संसारके लगभग सब राष्ट्र पर रहैक। आब ओ अपना आपके एहि संसारके शासक बुझनाइ आरम्भ कऽ देने छलाह। दोसर गपमे ओ अब ई बुझऽ लगलाह कि अब तऽ संसारक शासक हमही भऽ गेल छी। मुदा हमरा ऊपर एहि द्वारा भेद नहि खोलल गेल, किएक तऽ हम दोसर प्राणी सभसँ बेसी बुधियार छी। मुदा एहि दुआरे जे खाली सपनाक अर्थ राजाकेँ बताओल जाइक आओर अहाँ अपन मनक विचारक बुझि सकू। दानियलक पोथी तकर दोसर अध्याय तकर 30 पद एहि बातक कहैत अछि। सपना तऽ नबूकदनेस्सर राजा भविष्यक विषयमे प्रकट होइत देखने छलाह आओर हुनक संसारक सभ सँ पैघ राजाक भेदक खोलैत अछि, किएक तऽ ओ अब अपन संसारक अर्थात एहि संसारक सभ सँ पैघ राजा स्वयं के बुझनाइ आरम्भ कऽ देने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जेना जेना मनुखक मनमे, मनुखक जिनगीमे प्रभुता आबैत अछि, मनुख स्वयंके बिसरा दैत छथि कि काल्हि ओ के रहथि। हमरा सबके याद करबाक अछि कि परमेश्वर हमरा सबके कोना बढ़ौने छथि, हमरा सब कोना कऽ एतेक दूर अयलहुँ हेँ, हमरा सभक परमेश्वर कोना कऽ रक्षा रखवाली कयने छथि। एहि द्वारा हमरा लोकनि बढ़ोतरी नहि देखैत छी, किएक तँ हमरा सभ जहन परमेश्वरक बढ़ोतरीक बड़ाइ नहि करैत छी। एहि बातक ज्ञान दानिय्येलक माध्यम सँ राजा नबूकदनेस्सरकेँ पहुँचि रहल अछि। दानिय्येल राजाकेँ बता रहल छथि जे ओ एतेक महान नहि छथि जतेक ओ स्वयंकेँ महान बुझैत छथि। स्पष्टताक साथ बड परिष्कृत भाषामे ओ एहि बातक राजाकेँ बता रहल छथिन। तँ प्रभुक कृपा अछि जे ओ अहाँकेँ एतेक दूर लऽ अनने छथि। सफलताक राज स्वर्गमे विराजमान परमेश्वरक छनि। नबूकदनेस्सर राजासँ ओहि भाषामे गप करऽ जा रहल छथि जाहि भाषाक ओ नीकसँ बुझि सकैत रहथि। एहन संसारक कोनो भाषा नहि थिक जाहि भाषाक ज्ञान प्रभु परमेश्वरके नहि छथि। तैँ परमेश्वर ओहि भाषामे राजा नबूकदनेस्सरसँ गप कऽ रहल छथि जाहि भाषाक ओ बड़ नीक रीतिसँ बुझैत छलाह, अर्थात हुनक भाषामे। ओ हुनक राजाक अद्भुत बातक आ चमकऽवला बातक सेहो बतौने छथि। ई सपना गैर यहूदीक सपना सेहो छल। परमेश्वर एकटा एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि छायावाद प्रतिबिम्बके राखि रहल छथि। अब एहि बातक कोना हम बुझाबी, हम प्रभुसँ प्रार्थना करैत छी अहाँ बुझि जायब। अर्थात परमेश्वर एहि बातक नबूकदनेस्सरक नजरीमे दू तरहसँ बुझाबैके कोशिश कऽ रहल छथि, एक सांसारिक रूपे आर एकटा अलौकिक रूपमे। शायद बुझि गेल होयब। राजासँ गप कयल जा सकैत रहैक, मुदा सपनाक माध्यमसँ परमेश्वर राजासँ गप कऽ रहल छथि। ओ महान बेबीलोनके नगरीके भविष्यक सेहो बता रहल छथि कि जँ अहाँ सम्हरि कऽ नहि रहब तऽ अहाँके विशाल नगरीक अवस्था केहन भऽ जायत। एहि तरह हमरा लोकनि दानिय्येलक पोथी 2 अध्याय तकर 31 पदमे राजाके सपनाक भेदक देखैत छी। हे राजा, अहाँ देख रहल छलहुँ हेँ, देखियौक एकटा बड पैघ मूरत छल, जे मूरत जे नमहर चौड़ा बा अत्यन्त भव्य छल, अहाँक सम्मुखमे ठाढ़ छली आर रूप ओकर अद्भुत छल। आ जहन दानियल राजा नबूकदनेस्सरक आगूमे सपनाक बतौनाइ आरम्भ कयलथि, राजा नबूकदनेस्सरक होश उड़ि गेलनि। हम कहियो एहि तरह कल्पनो नहि कयने छलहुँ हेँ कि काल्हिके ई छबारीक हमरा एहि तरह हमर सपनाके बता देत। शायद एहि तरहक ख्याल हुनका मोनमे आयल हेतनि, मुदा एना तऽ पवित्र बाइबिलमे एहि तरहक कोनो संक्षेपण नहि अछि, कोनो एहि तरहक टिप्पणी नहि अछि। मुदा इतिहासकार सब आ परमेश्वरके पवित्र पोथीके महान जानकार सब एहि बातक कहैत छथिन। ओहि कालमे चारू दिस देख कऽ राजाके मोन सन्न भऽ गेल रहनि कि देखियौक एतेक छोट छबारीक कतेक नीक रीतिसँ हमर सपनाके बता देने रहथि आ बड़ा बता रहल छथि जाहि सपनाके हम देखने छलहुँ हेँ। नबूकदनेस्सरक चेहराक भाव पढ़ऽवला छलैक, किएक तऽ ई अद्भुत छल। दासत्वमे रहलाक बाद ओ दानियल राजा नबूकदनेस्सरक कमजोरीके बता रहल छथि। ध्यान देखियौ, कोनो दास ई हिम्मत नहि कऽ सकैत छथि कि हुनक मालिकक की कमजोरी छनि, मुदा राजा नबूकदनेस्सरक कमजोरीके हुनका सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ हुनक दास जे दोसर देशसँ गुलाम बना कऽ एहि देशमे आनल गेल छलाह, ओ बड़ साहसक साथ हुनके राजदरबारमे बता रहल छथि कि अहाँके कमजोरी की अछि। ई कोनो अधलाह गप नहि भेल, बहुत बहुत गम्भीर बात भेल। मुदा ई के कऽ सकैत छथि जिनका प्रभुक ऊपर पूर्ण भरोसा छनि? तहन नबूकदनेस्सरक आँखि बादमे चमकऽ लागलनि आ ओ युवा दानियलसँ कहलनि, हे युवा, अहाँ बड उचित बाजि रहल छी। ओहि मूरतके मूड़ी तऽ चोखा सोनाक रहैक, हुनक छाती आओर भुजा सब चानीक रहैक आ हुनक पेट आओर जाँघ पीतलक रहैक। हुनक टाँग लोहाक आओर हुनक पाँवके किछु लोहाक आओर किछु माटक रहैक। दानियलक पोथी तकर दोसर अध्याय 32 पद आ 33 पद एहि बातक बताबैत अछि। एहि बातक अहाँ एना बुझि सकलहुँ हेँ कि मूर्तके मूड़ी सोनाक रहैक जे बेबीलोनक दर्शाबैत अछि आ हुनक छाती आ तकर नीचाँक भाग चानीक रहैक जे ओहि नगरीके विशालताके बताबैत अछि। तकरा बादमे हुनक छातीक नीचाँ भागमे जाउ जे तामाक रहैक आ तकरा बादमे पैर दिस बढ़ू अर्थात पैरक दिस, तहन ओ लोहाक रहैक आर खूब नीचाँमे चलि आउ तलबा तक, तहन ओ माटक रहैक जे रोमके व्यवस्थाके बताबैत अछि कि रोमी साम्राज्य नष्ट भऽ जेतैक। ओही तरह जे अहाँक साम्राज्य अछि सेहो नष्ट भऽ जायत जँ अहाँ परमेश्वरक पक्षमे नहि चलब। एहि बातक बड स्पष्टताक साथ परमेश्वरक पोथीमे बताओल गेल अछि। आ जहन दानियल एहि बातक अर्थ सपनाक बता रहल छलाह तहन राजा नबूकदनेस्सर पुनः कहलनि, हे युवा, अहाँ ठीक बाजि रहल छी। आ ई अद्भुत आकार मूरत हुनका सन्मुखमे मात्र ठाढ़ रहैक। आ ई बात राजाके चकाचौंध कऽ देने रहैक, अर्थात राजा भौंचक्का भऽ गेल रहथि। किएक तऽ दानियलक अभिव्यक्ति बिल्कुल सटीक ओही तरहक रहैक जाहि तरह ओ सपनामे देखने छलाह। बहुत विद्वान सब कहैत छथिन कि जेना ओ देखने छलाह ओहि बातक आर बेसी स्पष्ट कऽ कऽ दानियल बता रहल छथि जाहिसँ हुनका एको रत्ती कतहु कोनो बातक लेल सन्देह नहि रहैक। आ पुनः ओ देखैत देखैत अहाँ की देखलहुँ हेँ जे एकटा पाथर बिनु केकरो खोदनहिए अपने आप उखड़ि कऽ ओहि मूर्तिके पाँव पर लागि कऽ जे लोहा आओर माठक छल तकरा चूर चूर कऽ देलकैक। एहि बातक एहिठाम लिखल गेल अछि दानियलक पोथी दोसर अध्याय तकर 34 पदमे। एहिठाम दानियल ओहि बातक बता रहल छथि कि अहाँ की की देखलहुँ हेँ। अखन दानियल ओ बता रहल छथिन। आब हमरा सब आगाँ के 35 पदक देखब, किएक तऽ इहो पद बड आवश्यक अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ हमरा संगे खोलि लिअ। आ तहन लोहा, माठ और पीतरक के आ चानी और सोना सेहो सब किछु चूर चूर कऽ देबल गेलैक। और धूपक बेरा मे खरिहानक भूसाक जकाँ हवा मे एना उड़ि गेल जे ओकर कतौ पता नहि रहल। और ओ पाथर जे ओहि मूर्त पर लागल छल ओ बड़का पहाड़ बनि कऽ सम्पूर्ण धरती पर पसरि गेलैक। ई पद बहुत बहुत गंभीर अछि। दानियलक पोथी दोसर अध्याय तकर 35 पद। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हम कहब चिन्ह पारि कऽ राखि लिअ, बादमे पढ़ब। ई पद बहुत बहुत गंभीर अछि। दानियलक पोथी दोसर अध्याय तकर 35 पद। 35 पद सम्पूर्ण राजप्रसादके विनष्टक विषयमे, सम्पूर्ण राज्यके विनष्टक विषयमे बता रहल छथि, किएक तऽ ओहि बातक ओ कहैत छथिन कि ओ सब ठाम बिखरि गेलैक आ जेना भूसा बनि कऽ हवामे भूसा उड़ैत अछि ओही तरह उड़ि गेलैक। दोसर गपमे पाथर जे ओहिठाम आबि कऽ लागि गेल ओ पहाड़क निशानी कहैत अछि, अर्थात कालान्तरमे ई नगर मात्र इतिहास बनि कऽ रहि जायत। देखियौ, दानियल जे दासमे छथि, अर्थात जे दासत्वमे छथि, दास बनि कऽ ओतऽ छथि, खूब साहसके साथ परमेश्वरक उपस्थितिमे एहि बातक राजाके बता रहल छथि। ओ एहि बातक अर्थात राजाक सपनाके बता रहल छथि। आब ओ कालान्तरमे एहि सपनाक अर्थ सेहो राजाके बतौताह, किएक तऽ ओ राजाक कथाके बड नीक वा सटीक कऽ कऽ बता रहल छथिन, जाहिसँ राजाके अपन सपनाक विषयमे जे किछु देखने रहथि कोनो सन्देह नहि बचल रहनि। ई बात सम्पूर्ण संसारके एहि मूर्तक विषयमे कथा करबाक अवसर दैत अछि। ओ तऽ अपन महिमाके अभिव्यक्त कऽ रहल छथि के तऽ पिता परमेश्वर। पिता परमेश्वर एहिठाम सेहो बाजि रहल छथिन कि यौ नबूकदनेस्सर, ई अहाँ नहि बुझब कि अहाँ अपने राजा भऽ गेलहुँ हेँ। अहाँ एहि बातमे नहि इतरायब कि अहाँ बहुत पैघ आ विद्वान राजा भऽ गेलहुँ हेँ आ संसारक बहुत देश अहाँक अन्दरमे काज कऽ रहल अछि। अहाँ ई कहियो घमण्ड नहि करब। मुदा ई हम अहाँके देने छी आ जँ अहाँ सम्हरि कऽ नहि रहब तऽ अहाँ बुझि जाउ कि हम अहाँके भूसाक जकाँ उड़ा देब। पवित्र पोथीके महान विद्वान सब एहि बातक बड स्पष्टताके साथ कहैत छथिन आ नबूकदनेस्सर एहि बातक एहि प्रकृतिके सेहो कहैत अछि जेना ओ अपन गलतीसँ अपन जिनगीसँ परमेश्वरक महिमाके प्रकट करैत होइत। एहिठाम दानियल बहुत अद्भुत रीतिसँ एहि बातक बाजि रहल छथि, किएक तऽ परमेश्वर एहि द्वारा शायद दानियलके दासत्व पठौने रहथि जाहिसँ ओहि राजाके बता देक कि अहाँके बातक घमण्ड तऽ नहि भऽ गेल अछि कि हम दुनिआके संसारके सबसँ मजबूत व्यक्ति छी, हमरा केओ हरा नहि सकैत अछि आ नहि केओ हमर राजाके हरा सकैत अछि आ नहि केओ हमर राजाके दिस ताकियो सकैत अछि। जँ राजा आ ओतऽक लोक प्रभुसँ अलग भऽ जेतैक तऽ संसारक पैघसँ पैघ राष्ट्र कमजोर भऽ जेतैक। तेँ प्रभुसँ डेराबयके बहुत आवश्यकता अछि। जँ अहाँ प्रभुसँ डेरा कऽ अपन देशक लेल, अपन समाजक लेल, अपन गामक लेल प्रार्थना करबैक तऽ निश्चित रूपेण अहाँक देश, अहाँक गाम, अहाँक समाज समृद्ध भऽ जायत। पवित्र पोथीक एकटा महान विद्वान एक बातक बड विनम्रताक साथ अहाँक सन्मुखमे राखि रहल छथि। हम ओहि बातक अहाँक सन्मुखमे राखि रहलहुँ हेँ। ओ कहैत छथिन कि अहाँ अपन हृदय पर हाथ राखि कऽ बड ईमानदारीके साथ बाजियौक, प्रभुक लग, हमरा लग नहि। की अहाँ अपन देशक लेल प्रार्थना करैत छी रोज? की अहाँ अपन समाजक बढ़ोतरीके लेल प्रार्थना करैत छी लोक? की अहाँ अपन लोकक आगाँ जयबाक लेल प्रार्थना करैत छी रोज? ओ कहैत छथि कि नहि, बहुत कम लोक छथि जे नित एहि बातक लेल प्रार्थना करैत छथि। बहुत लोक तऽ एहन छथि कि अपन जिनगीमे कहियो हुनक देश आगाँ जाइके एहि बातक लेल प्रार्थना नहि करैत छथिन। ओ बुझैत छथि कि देशक सरकार अछि, देशक सुरक्षा अछि, ओ सब तऽ सबटा काज करिए रहल छथि, हमर की काज अछि? जहन परमेश्वर ओहि देशमे अहाँके राखने छथि, ओहि गाममे अहाँके राखने छथि, ओहि समाजमे अहाँके राखने छथि, ओहि प्रान्तमे अहाँके राखने छथि, तऽ अहाँके आवश्यकता अछि, अहाँके काज अछि। पवित्र बाइबिल कहैत अछि कि अहाँके परम काज अछि कि अहाँ अपन लोकक लेल प्रार्थना करियौ, अहाँ अपन देशक लेल प्रार्थना करियौ, अहाँ अपन समाजक लेल प्रार्थना करियौ। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि दानियलक पोथीसँ सीख रहलहुँ हेँ। एहि तरहे ओहि विद्वानक अभिव्यक्तिके हम एहिठाम समाप्त कऽ रहल छी। हम सोचै छी अहाँके बुरा नहि लागल हैत। ई कोनो खराब बात सेहो नहि थिक। हमरा सबके अपन देशक लेल प्रार्थना करबाक अछि। आ चारिम, राजा लोहाक जकाँ मजगूत होइत लोहासँ समस्त वस्तु चूर-चूर भऽ जाइत अछि आर पिसा जाइत अछि। एहि द्वारे जाहि भाँति लोहासँ सभ किछु कुचलल जाइत अछि, ओही तरह ओ चारिम राजाक सभ किछु कुचलल जायत आ चूर-चूर कयल जायत। आ जे अहाँ मूर्तक पाँव आर औंगरीकेँ देखने छलहुँ हेँ, आ जे किछु कुम्हारक माठक आर किछु लोहाक छल, एहिसँ ओ चारिम राज बाँटल होयत, अर्थात् एहिसँ ओ चारिम राज बाँटल होयत। एहिक बादो ओहिमे लोहाक जकाँ कड़ापन रहत, जेना कि अहाँ कुम्हारक माठक संगे लोहाक मिलल देखने छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम दानियलक पोथी दोसर अध्याय आ तकर 40 पद आ 41 पद कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि, तहन अहूँ एहि बातक बड स्पष्टताक साथ देख सकलहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ बड भाव विहंगम भऽ कऽ एहि बातक बुझियौक। आर जेना-जेना पाँवक अँगुरी सभ किछु लोहाक आर किछु माठक छल, तकर अर्थ ई अछि जे ओ राजाक किछु दृढ़ आर किछु निर्बल हैत। आ जाहि लोहाक अहाँ कुम्हारक माठक संगे मिलल देखने छलहुँ हेँ, तकर अर्थ ई अछि जे ओहि राजाक लोक एक दोसर गोटेसँ मिलल-जुलल तऽ रहताह, मुदा जेना लोहा माठक संगे मेल नहि राखि सकैत अछि, ओही तरहेँ ओ एक बनल नहि रहताह। दानियलक पोथी दोसर अध्याय 42 पद आ 43 पद एहि बातक बता रहल अछि। हमरा सब एहिठाम देख रहलहुँ हेँ कि दानियल राजाक ओहि सपनाके उत्तरके बता रहल छथि कि जे अहाँ सपना देखने छलहुँ हेँ तकर दूरगामी परिणाम की होबयवला अछि। 43 पदके हमरा संगे अहाँ देखियौ। आ जाहि लोहाक अहाँ कुम्हारक माठक संगे मिलल देखलहुँ हेँ, तकर अर्थ ई अछि जे ओहि राजाक लोक एक दोसर गोटेसँ मिलल-जुलल तऽ रहताह, मुदा जेना लोहा माठक संगे मेल नहि खाइत अछि, ओही तरहे ओ एक बनल नहि रहताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथी 2 अध्याय तकर 43 पदमे देखैत छी। आ अपन महिमामे ओ नहि मुदा प्रभुक महिमामे एहि कथाक अभिव्यक्तिकरण कऽ रहल छथि। श्रोता मित्र, कदाचित मनुख एम्हर ओम्हर जाइत अछि, एतद मनुख एहि बातक नहि कऽ सकैत अछि, परञ्च मनुखके परमेश्वरक चरणमे अयबाके आवश्यकता आवश्यक आवश्यक छनि। अर्थात परमेश्वरक बिनु मनुख किछु नहि कऽ सकैत छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, यूहन्ना रचित सुसमाचारमे यीशु मसीह बाजैत छथि कि अहाँ हमरा बिनु किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। बड्ड सत्तके गप अछि। अहाँ केतबो जवान छी, अहाँ केतबो बुद्धिमान छी, अहाँ केतबो बुद्धियार छी, अहाँ केतबो विद्वान छी, परमेश्वरक बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एकटा उदाहरण, मानि लियौ अहाँ खूब विद्वान छी आ बहुत पोथीक लिखनिहार छी, अहाँ बहुत नाम कमा लेलहुँ हेँ, ई प्रभु कृपा अछि, हम मानै छी, पवित्र बाइबिल मानैत अछि। मानि लियौ जँ अहाँ नहि मानै छी, मानि लियौ काल्हि जँ अहाँक मानसिक अवस्था बिगड़ि जायत तहन की हैत? हम एहन बहुत लोकके जानै छी जिनक मानसिक अवस्था बिगड़ि गेल छनि आओर ओ कतौक नहि छथि। एहिठाम बता दियौ कि संसारक विज्ञान कतऽ चलि जाइत अछि। संसारक विज्ञान किएक नहि हुनका जिनगीमे काज करैत अछि, किएक तऽ ओ महान विद्वान छलाह आ बहुत बहुत पोथीके रचनिहार रहथि। एहिके बादो हुनक बुद्धि हरा गेलनि। तैँ हम बाजि रहलहुँ हेँ उत्तम साहेब ने कि परमेश्वरक बिनु मनुख किछु नहि कऽ सकैत छथि। ध्यान देब, अहाँ वा हम केओ किएक नहि रही, परमेश्वरक बिनु हमरा लोकनि किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम रोमी साम्राज्यक विषयमे जँ हमरा सब देखब तऽ पाबि जे ओ बड्ड शीघ्रतामे खसि पड़ल। हमरा लोकनि जानैत छी वा इतिहासक जे वेत्ता सब छथि, जे इतिहासक विद्वान सब छथि, जे महानतम इतिहासकार संसारके भेलाह, ओ जानैत छथि कि रोमी साम्राज्य कतेक फलल फूलल साम्राज्य छलैक। मुदा तकरा खसैमे बड्ड शीघ्रता लागलैक, अर्थात बहुत काल नहि लागलैक, बड्ड शीघ्रतामे रोमी साम्राज्य समाप्त भऽ गेलैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वरक बिनु मनुख किछु नहि कऽ सकैत छथि। यैह बात ध्यान देबाक अछि। अर्थात अहाँ केतबो विकसित छी, मुदा जहिया प्रभुक कृपा अहाँक ऊपरसँ हटि जायत, अहाँ खसि पड़ब आओर खसैमे बेसी काल नहि लागत। मुदा हमरा सब बहुत बेर एहि बातक नहि बुझैत छी। हमरा सब सोचैत छी कि धियापुता ठीक छथि, गाम समाज ठीक छथि, आर मुकाम बनि गेल, नौकरी चाकरी भऽ गेल, पाइ कौड़ी कमा रहलहुँ हेँ, आब कोन बातके फिकिर, आब तऽ सब ठीक अछि। बहुत बढ़िआँ बात अछि कि परमेश्वर सब किछु ठीक कऽ देने छथि, मुदा एहि ठीक अवस्थामे आर ठीक रीतिसँ प्रभुके भजबाक जरूरत अछि। मुदा आजुक युगमे बेसी लोग प्रभुके भजैत नहि छथि, मुदा प्रभुके भजाबैके कोशिश करैत छथि। तहन ई उचित गप नहि अछि। प्रभुके भजियौक, प्रभुके भजाबियौक नहि। परमेश्वर अपन इच्छाके अभिव्यक्तिकरण अपन सपनाके माध्यमसँ नबूकत नसरके कऽ रहल छथि आ दानियल राजाके सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ ओहि सभटा बातक बड्ड स्पष्टतासँ बाजि रहल छथिन। एहि अध्यायके पद 47 बड्ड महत्वपूर्ण अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि लेब, अहाँ तकरा लिख कऽ राखि लिअ। एहिठाम राजा नबूकदनेस्सर वस्तुतः मनसँ, वास्तविक मनसँ एहि बातक स्वीकार करैत छथि जे ओ इसराइलके परमेश्वरक वास्तविक परमेश्वर थिकाह। दोसर गपमे ओ इसराइलीके परमेश्वरक वास्तविक परमेश्वर मानैत छथि, किएक तऽ एहि भेदक हुनक कोनो लोक नहि बता सकलनि आ एकटा अदना जे प्रभुक दास छलाह दानियल एहि बातक बड खोलि कऽ बता देलनि आ तहन राजा दानियलके एहि बातक बताबैत छथि आ बढ़ा देलनि आओर हुनका आ हुनक बड़का बड़का दान देलनि आओर ई आज्ञा देलनि जे एहि बातक ओ बाबुलक समस्त प्रान्त पर हाकिम और बाबुलक समस्त पंडितक ऊपर मुख्य पंडित भेलाह। अर्थात एहि रीतिसँ दानियल सन्मुखमे आबि गेलाह। अपन दासत्वक कालमे जतऽ ओ दास छलाह ओहि देशमे ओ हाकिम भऽ गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका बढ़ा देलनि पद 48 मे। एहि तरहे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर केकरो छोट नहि करैत छथिन जँ केओ प्रभुक संगे वस्तुतः छथि। मुदा दानियलक विनती करलासँ राजा सदरक, मेशक और अबेदनगोक बाबुलक प्रान्तक काजक ऊपर नियुक्त कऽ देलनि। मुदा दानियल अपने राजाक दरबारमे रहैत छलाह। दानियलक पोथी दोसर अध्याय तकर 49 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सब दानियलक विनम्रताके देखैत छी, हुनक घमण्डक नहि देखैत छी। हुनका बहुत पैघ पद भेटलनि, एहिके बादो राजासँ कहलनि कि नहि, हमरा राजप्रसादेमे रह दिअ आ जे हमरा सङ्गे 3 दोस्त संगतिया छथि, सदरक, मिशक और अबेदनगो हुनका अहाँ बढ़ा दियौक आ ई काजभार हुनके दऽ दियौक। एहिठाम हमरा लोकनि दानियलक विशालताके देखैत छी, हुनक विनीत भावके देखैत छी, हुनक सरलताके देखैत छी, हुनक प्रभुके महान भक्तिके देखैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसरो दिन अध्ययन करब हमरा लोकनि मिल कऽ। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।